चौथो कनिया छोड़ के भागिए गेलै, अब हम जीवे के की करबै? बाबू, सबटा खत्ता उपैछ देलियै, कतौ पाइ नहि भेटल। कतौ नहि भेटलो ड्रेस वाला पाइ? नहि हो बाउ। तू चिंता नहि कर ब्रह्मचारी, तोरा हम ओ पाइ सँ ड्रेस दिएबे टा करबो। तोरा हम इंजीनियरो बनेबो, तोरा हम डॉक्टरो बनेबो। बाबू, वैज्ञानिक सेहो हम बनबो। हाँ हाँ, वैज्ञानिको बनेबो। बाबू, वैज्ञानिके सब लड़ऽ जाइ है ने बॉर्डर पर? नहीं रे पागल, बॉर्डर पर तऽ सेना लड़ऽ जाइ है, वैज्ञानिक यार चुनाव लड़ै है जहन चुनाव आबै है तऽ। अच्छा। चल तऽ मास्टरवा से पूछै छियै, पाइ की केलको तोहर ड्रेस वाला? 1 घंटा बाद। हे मास्टर। आबा खुनमा। सोनमा। अच्छा हाँ, सोनमा, आबा आबा सोनमा, की हाल? हाल चाल छोड़ा, हमर बेटा के ड्रेस वाला पाई की केलक? हाँ। अरे मुनमा, तोरा हम सोनमा नाम है हमर। अच्छा हाँ हाँ, सोनमा सोनमा, हम तोरा कहलियह ने जे आब ड्रेस वाला पैसा खाता में जाइ छै। बाप वाला, नाना वाला, मामा वाला सबटा खत्ता उपैछ देलियै, कोनो खत्ता में कतौ पाइ नहि भेटल। उल्टा हमर छोटका बेटा के पोन पर साँप हबकि गेल खत्ता उपजै काल में। ओ हो हो, आब की हाल है अहाँ बचवा के? ठीक है। कोन साँप काटि लेने रहे हो? साँप कटने है ने छलैया ओकरा, ई छोरा करिया पोन में बिठुआ काटि लेने छलिया, ओकरा भेलै जे साँप काटि लेलक। ओ my God. जाबे ई छोरा कहते कहते जे हमही बिठुआ कटने छलियै, ताबे तक डॉक्टर ओकरा पोन में 20,000 वाला सुइया ठोकि चुकल छलै। ओकर पोन 4 इंच ऊपर तक फूलि गेल है। बाप रो बाप। ई सबटा तोरे चक्कर में भेलैया मास्टर। तू ही कहने रहक ने जे ड्रेस वाला पाइ खाता में चलि गेल हेतऽ। देखी पोनमा। सोनमा नाम है हमर। हम तोरा बैंक वाला खाता के नाम कहने छलियो, नाली वाला खाता के नहीं। है मास्टर, हमरा बौखलाबै के कोशिश नहीं करह, नहीं तऽ हे। नहीं तऽ कथी? देखक मास्टर, हमर बाबूजी के एकटा इच्छा रहनि कि हम पढ़ि लिख कऽ इंजीनियर बनी, मुदा 20 साल तक लगातार स्कूल गेला के बाद हमर खोपड़ी में कुछ नहीं घुसल। ओकर बाद हम फैसला केली जे हम अपन बेटा ब्रह्मचर्या के पढ़ा लिखा कऽ इंजीनियर बना कऽ देश रक्षा के लेल सीमा पर भेज दिए। धौ बाँहि, एही पर कहै छै बाप गदहिया और पुत्र ब्रह्मचारी। की कहलक मास्टर? हो बाबू, हम हाथ जोड़ कऽ कहि रहल छियह, अगर काल्हि तक तोरा पैसा नहि गेलह तऽ हम अपना तरफसँ पैसा दऽ देबह। आब तू सब जा।